ये देख ले, तू अस्थिर रह न पूरा घिचना चल जाइ छै जेना चाके उठेना चल जाइ तोरा छै ओकर की बुझाइ छै तोरा एना ओना छै लागे। एना ओना सुइया खोकल छै कनी पड़का कनी फड़का गो बाबू कोन डॉक्टर ले पकड़ निकलो रे ससार गए दुख पड़े छै तऽ लै छै एगो बाबू रह भए गेलो ना ना ई अथी हेतै रुक ना नहीं तऽ हमरो ढील करना ना पूरा ढील करना ना ऐ हाथ और तोड़ आगो बा अगे म्या एगो नहि जीवो गो कलेजा फाड़ना जाइ छै गे बाकी भेलो रे एगे कोड़ निकलै छै गे आगो बाबू गो बाबू गो कतौ दुखै छौ रे अगे गो बाबू आब केना करबै गो अरे किछो खेलही रे अगे टुकला खेल जो एक थारी गे ए बकनाइ छलियै तू आँय, कोन पर दुखै छै रे नुमा के ले ले बना के रे अगे किसुन भोग आम के टुकला रहो गे अरे ले ई रे पेट तर में हम कतौ देबौ रे अगे बाबू गो बाबू गो बाबू गो बाबू परे गे अगे घिच के घिच के नुड़ी घिच के पेट से गे पेट से अगो बाबू अगो मैं डॉक्टर बोला तो गे डॉक्टर लगे आ त रहतौ के देखी श्यामा डॉक्टर छौ शिवराम छौ नहीं भेटतौ तो ककरो तक नहीं आगे गो बाबू गो कोई न छोड़ना के रहतौ रे आगो बाप ने जीवो गे गे परान टूटे छौ गो गो बाबू स एगे मैं अरे पाइनो पी पियास गे लागे ले हम दौड़े आबै छियौ अगो बाबू कोन डॉक्टर लग जेबै नहि जेबै हमरा अनठेकाने किछो ने फुरै छै देखै छियै एक बेर जो गे गे मम्मी गे कुछो एहिठाम से ना भीतर नहि जाइ छै तऽ हम जाइ छियै डॉक्टर के लए के आबै छियै तऽ सुतै एहिठिना कते सुतबै सुतल सुतल तऽ कान पजरा टूटल जाइ तऽ डॉक्टर के नहि जेबै आनै लए डॉक्टर के हम हाँ तऽ बैठ हम आबै छियै डॉक्टर के लए के हे भगवान डॉक्टर के की भए गेलै कोइ नहि नीक रहै छै आदमी छै बेमारी पे बेमारी ठीक करऽ पड़ै छै चप्पल धरफड़ में बिसरि गेलै डॉक्टर जी हाँ की भेल चलो कर दे हमरा ना हमर कथी लपसिया तल छै गो बाबू गो हमर बेटा के पेट में बड़ जोर से दर्द अरे उठि गेल तऽ छै चुटकी बजेबै सब चीज ठीक गो भए चल बाबू हमहूँ गोर लगै छै गो बाबू गो गो चल गो जाइ छियै जाइ छियै जाइ छियै हर पर नहि करू ने डॉक्टर तऽ कोन घर छियै अहाँके अरे इएह घर छै एके तऽ जाय पड़तै हाँ डॉक्टर ओते धरफड़ नहि करतै चलू ना लड़का हम झोला छाप डॉक्टर छियै तऽ गो बा मैं आगे मैं आगे गो बाबू नहीं भेलो नहीं एगो पेट फुटल जाइ छै गे एगो बा ना, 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 ओना नहि धरफड़ ना हम चले एगो लेना बाबू गो आब हम चले लेना कर बाबू चले एठनी हम तो भैया ये लो डॉक्टर मारो आब एकरा बीमारी अरे हम नहीं चिन्है छियौ अखनी गे अहाँके नहि कोला दै छौ गे माथा ताक न रे उठ ना नहीं गे नहीं गे बाबू गो एगो मैं आगे एगो बाबू गो धरफड़ नहीं करे बाबू गो की ए हल्ला नहीं करे तू कथि कानै छी अरे ओकरा पेट में दर्द दै जा तू कथि ले बोलत ते बाप बाप कहि अस्थिर न अस्थिर गो बाबू कोटि दुखाइ छौ गो कोण में गो कोण में गो हाथ डाल, हाथ डाल। गो ए अस्थिर न गे तू कथि कानै छी ए, ठीक क्या देने निक से डॉक्टर देखिए आगे बाबू गो बाबू गो ए, छौ। गो अने गुरु त अने गुरु त गो नहीं जाता ना डॉक्टर मुबाबी त मुबाबी न मुबाबी आ एकर बेमारी ए गो बाबू गो कगलू गो डॉक्टर जाए टांगो हाथ तोड़ देतै रुक न अस्थिर न अगे मैं आगे अखनी एकर बाप चलि गेलै तरत अगे मैं आगे मैं आगे गो अच्छा अच्छा गो पेट के नहीं टोकी गो चमड़ा लगै छै ओना हला नहि ने कर अरे से तना तना ई ठीक कर दे की अगे मैं आगे आगे मार दे नहीं, हला नहीं ने कर पता चला नहीं डॉक्टर के ना दवाई दे छो रह ना एगो डोरी पकड़ के मोले जो के अगे मैं ए, चुप अरे कानो एक रति दर्द हम देख लेलियै कि मैया का दर्द कतेक छै ई इशारा और फोन कर छै बेसी फोन करै छै बेसी। कर छै बोल टांग सीधा कर टांग सोच कर अरे रह ना दवाइयो दिया ना दही रह ना अच्छा रुक चुपचाप रह चुपचाप चुप न रे ई करी करी जो के ए ई की करै छै आ नहि करै छै हाँ, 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 पता लग जाइ छै हमरा एहन तऽ देखने रहियै कहियो ने हम एहन डॉक्टर सब एहन डॉक्टर सब देखने रहियै गौ बाबू गो बाबू कोन डॉक्टर छियो गो ए, ई केना करै छै नहि करै छै जल पटारे खुर देना चल जाइ अरे छै तोरे सामने भिड़े ने तूने भिड़े ना तो तोरा बुता तो इलाज कर स्थिर रह। जो तो दुनिया में देखिए कतो धोला सा भेटतो ले तो तो इलाज कराता। ए हे हे गो बा हे देख देख। तो मरिए जतो। अरे मरिए वाला हेतै जी बार हम तो जियाबै छै ना। ए पूरे प्रयास करना छै हम ना मर जेतै त की करबी? तोरे बेटा छै ककरो बेटा छै तोरा बचबो सकबी गे? एते ले खर्चा कर लिए दरबार देने गेलिए यहाँ मरइए ला। हैं की छियौ ई गो? नाक में दिया पड़तै। एगो दर्द छै त पेट में दै छै, नाक में पेट में दर्द करै छै, नाक में कोनो दर्द करै छै। किनसा सुरकइए वाला दल कोनो दमा बेमारी छै गे? निमोनिया भए गेल छै सुरकबा। अपना दिमाग से दै छै रह न तू चुप न। एगो कोन डॉक्टर छियौ गो? नहि छियौ गो। एगो कोन डॉक्टर छी तू गो? एगो एगो भैंस माल के गोटी ओना ओना थी छै सिरिंज चौड़ छै। एगो मैं मैं चाट दै छौ गे मम्मी गे। ना ओकरा दिमाग से करत है न दवाई। एगो एगो नहि जीबो आब गे। रह न तू मुंह शांत कर न रे। आँख मंग दवाई दै छौ गे। दे कोई चमटा देबो ना तो चलिए जब सब सीना दहो ना रणो में मरिए जब अखन कोन सीरीज में गई जाइ छौ गे? गे रह न रह न चल रे। अरे बाबू बाबू टांग सीधा कर, टांग सीधा करी न। तन झोला झोला छाप छै बाबू गो। अन ओना डॉक्टर छै घर जा सुइया दहो न। रह न दवाई दिया न आराम हेतौ रे। गे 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 एगो पन्ना पन्ना दादा एगो। अरे तू सुत न रे दै छै दवाई। करे छौ गे? पेटू सादा पटना देवी सुइया को ढोली में दिया। अरे बाबू गे कोनो कुदा धरना छै से। चलिए जब अखन हम मरिए जब अखन खबर दिया न दै रहल रे। एगो मुंह दवाई दै छै। केहन केहन बीमारी पकड़े आ जाइ छै हम घामे पसीने ले आ जाते अते हैरान करते बीमारी रहे। चश्मा करी अलग राखल यार ये दर्द दर्द हम देख लेलिए के दर्द डॉक्टर चश्मा अलग राखू। परेशान परेशान के टेंशन टेंशन छै, टेंशन टेंशन। कथी पढ़ै छी? गाम पढ़ै छी हमरे लगा धोती छौ टेंशन टेंशन। सुइयो लगते हाथ में टेंशन टेंशन छै। गे मम्मी गे ए दर्द से मना करै छी बाते। एगो कोड बना छै रे डॉक्टर गो। देख पकड़ के टेंशन टेंशन छै। एगो एगो बा ई ई ई गोटी शांत भोर के खिया पते जा उन उन भूख लागल बच्चा घर पर दिया पड़ते सुइया टाक पहिले दर्द छै बेसी एकरा। एगो दर्द त छौ गो। पेटकुनिया दे ना रे, पेटकुनिया दे ना। ए दै छै कान के दुकान। हला नहीं कर, हला नहीं कर। ए निक से दै छै एगो बाबू गो की करतो नहीं करतो नहीं किछो करतो बौआ रे दै छै सुइया दै छै बाबू। ढील करना, ढील करना ना, ढील पूरा डर से चापी टाइट नहीं करी तो तो टाइट नहीं करी नहीं तो फिर सुइया टेढ़ भए जेतै डिस्टर्ब हेतै। ए करे निके सब करिया गो कहियो न सुइया लेने छियै गो। दुख पड़ै छै त लै छै एगो बाबू रह भए गेलो। ना ना ई अथी हेतै रुक ना। त हमरो ढील करना ना पूरा ढील करना ना। एगो बाबू ए हाथ और तोड़। डॉक्टर साहब हमर ससुर बहुते बेरामी छै चलू त हमर ससुर के अरे हाथ ला हाथ ला त हाथ ला बाबू हमर ससुर हाथ ला हाथ ला। रह न एकरती हमरा ए ए ना पकड़ ना बहुते बेमार ए तार वाली से पकड़ ना झुकता का। हां एना पकड़ ना। ए छोड़ेबै नै। एक मिनट एक मिनट ओना इमरजेंसी भए गेलै हम आबै छै तुरंत आबै छै। चलो जल्दी चलो ओना पकड़ ना। दवाई देलकै नै देलकै खाए हैं ताबे यही में रहते गे। अगो आबो दे हमरा है छै लूट छै। एगो बाबू आबै छै दौड़ले। एगो कतऽ से लावली डॉक्टर के गे? छोला डॉक्टर छै ओकरा कहै छै बड़ एगो नीक छै। सिरिंज सिरिंज वही में कोचल छै गे। तुरते आबै छै रह न एकरती। तार न जाइ छै एकरती हौसबो करतियै माय गे। ला ना सुनते छौ। एगो बाबू एगे माय लड़न भेलौ रे माय गे। हां एगे दवाई तऽ जे देलको से देलको सुइया भऽ गेलको ने माय गे लरम लगै छौ गे। ए डॉक्टर नीक छै बौआ रे। डॉक्टर नीके छौ गे। आ ई जे भोकले रहले कते काल से पकड़ने रहब? रह जेतै तऽ हाथ डेरा जेतै तऽ तू पकड़िय पकड़ तऽ माय गे हाथ बदलै छियौ। ले लरम लगै छौ। ओ ले कोनो भाजा के लरम भए गेलै ना। चारि आना लरम लगै छौ। ले कल पड़ जो एतै तब ने निकालतै नहीं तऽ हम पकड़बौ। अगो बाप कोना गेल हँ? 3 दिन से नहीं खाना छियै मुँह हरका चित लग जा। कपार फुटल जाइ छौ गौ नहि सुनला हाँ पापा की भेलै बाबू जा रही है बड़ी जोर जा रहै छै अब बोखार से देह फुटल जाइ छौ हे भगवान हमरा घर में की भए गेलै ककर नजर लागि गेलै सबके मन खराब छै एक बाइके एकटा नीक खाइ छै तऽ एकटा बीमार पड़ै छै एकटा नीक खाइ छै तऽ एकटा बीमार पड़ै छै पापा उल्टी करतै मन हदमदाइ छ हैं डॉक्टर नहि भेटल कोनो न डॉक्टर के जाइ छै ताकै लए पानि पीतै तऽ पी लेतै ता पानि एखन मन नहि नीक यऽ पानि तऽ हल्का तीत लगै छै कुछो एहिठाम से ने भीतर नहि जाइ छै तऽ हम जाइ छियै डॉक्टर के लए के आबै छियै तऽ सुततै एहिठिना कते सुतबै सुतल सुतल तऽ कान पजरा टूटल जाइ तऽ डॉक्टर के नहि जेबै आनै लए डॉक्टर के हम हाँ तऽ बैठ हम आबै छियै डॉक्टर के लए के हे भगवान हमरा घरमे की भए गेलै कोइ नहि नीक रहै छै बकनैरो घर वाली रहते अखन लगमा रहते के कतऽ लए जेतै या देखते हे भगवान चौरा विदेश मे छै एगो बकरो जे कहबै ओ कान खींच करतै आ, आ, गेलै गेले छै कोई मरा कोई कुछ चलू ने यार ना रे आ, घर करे चलू ने जल्दी जल्दी घर पर हम इलाज नहीं हमर करे छी बुढ़वा ओतऽ देखै छै केना केना करै छै या ने जल्दी हम जल्दी। झोला छप डॉक्टर ए ये देख ले, तू अस्थिर रह ना पूरा घिचना चल जाइ छै जेना चाके उठेना चल जाइ तोरा छै ओकर की बुझाइ छै तोरा एना ओना छै लागे। एना ओना सुइया ठोकल छै कनी पैदा कनी फलका गो बाबू कोन डॉक्टर ले पकड़ निकलो रे ससार गए चलू ने डॉक्टर साहब जल्दी जल्दी अरे हम ओते धरफड़ करके इलाज नहीं करे तऽ छी कते धरफड़ कर इलाज करै छै हम रसे झोला रसे छाप छी ना हम झोला छाप छी हमरा सब बीमारी कोनो नहीं छूटल छी हम से डॉक्टर छी ना अहाँके ओ बा ओ बा हम गलती ने कर देली डॉक्टर चलू ने के देखबो ना हमर आनि के मिनट के सुइया सेकंड के ठोकै छलै। कमाल की छी हमर से डॉक्टर छी ना हम ले बड़ चलू पढ़ल चलू लिखल चलू हमर पापा ओतऽ बीमार से मरै छै पापा के नीक से कनी देख दियौ तऽ वाह पापा अच्छा। नीक नहि भेलै माँ अच्छा धरफड़ नहीं करू नीक नहि हेतौ एहि बखा चलि जेबै आब डॉक्टर के बोलेलियै ने डॉक्टर देख गौ देतै बाप गौ पापा डॉक्टर एक लात लए के मारि दै छै नहीं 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 आगू आबै छै कहाँ डॉक्टर नहीं एकरा होश नहीं ने हम छै किया नहि गेलियै एकरा होश अखन नहीं छै ना डॉक्टर साहब माइंड नहि करबै हमर पापा के कहीं जर लगल छै ने ताहि से मना करै छै आ, आ, की देखै छै ए कपार फूटल जाइ छै आ आँखि नीचे छै देखते छियै मुँह बाबा तऽ मुँह हाँ हाँ मुँहमे कुछो नहि भेल छै कने मुँह हाँ ओना की करते उ अरे बाप हाँ, एकदम गरम हाँ उ कथी छियै गो जर जाँचै छै पापा जर हारि देने छियै हाँ हाँ अरे बाप हाँ, या छै कुछो ओकरा कमजोरी बहुत फीलिंग छै एकरा हँ बड फीलिंग छै कमजोरी पेट फुला देने छै देखै छियै ने पेट फुला देने है छै तेरी का के है तेरी का ना, ना, ना। त जल्दी कर ना बढ़ जते अस्थिर रह ना अस्थिर रह ना हमहूँ अपना हिसाब से जापे झोला छाप डॉक्टर छियै अना गोना नहि छियै। अल्हुआ छाप छियै डॉक्टरे ने भेटलै जाना मुँह केहन लगै छै ओने की देखै छी फरमाइमे लगै छै कि ओने लगै छै आ, नीक से देखाओ ना नहि डॉक्टर नहि हम दोसर चीज के ही पकड़ै छी हम ए, दोसर हमहूँ चीज पकड़ै डॉक्टर छलै, नहि छी जगहो के कमी छै ने एठनी नहि फील्ड अगरा नापै हम अगरा देखै छियै ने बहुत देर पूरा देह ठहरि गेल छै ओ ठरल नहि छै गरमसँ मरै छियै सएह अरे रौद में धूप में चलू धूप में ले ले चल धूप में एठनी नहि छै व्यवस्था अरे एठनी बाप रे, जगह खून भए देबै आ हे देखिए देखिए ए अरे डॉक्टर छै कि की छियै आओ, ना हो ना हो अला अला हो अला हो हे भगवान हे भगवान हाँ अरे बाप रे बाप हमर झोला छाप डॉक्टर छै कनिया कहाँ कोन खुनिया डॉक्टर के लाल रहा हाँ, पापा हम क्या गेली हम तो कहली नीके डॉक्टर के यहाँ नहीं छी सिरमा लाबऽ से गो बाप आ, आब एक रति ला हमर सामान सब ला एक रति मन लरम लगैया चार सौ दे थर थर कापै छै सिरमा लाबऽ ना एक रति हे ले दे पापा आ, आ, हे भगवान अस्थिर रह, अस्थिर रह, सब आब ओढ़ना के काम नहि पड़लै आ, के छियै ना पाछू पर डॉक्टर के पापा डॉक्टरो के मारे छै ई बाप खराब डॉक्टर साहब समझे जाओ हमर इलाज कोई नहीं करते दुनिया में, हम डॉक्टर छियै, झोला छाप हमरे तू बीमार करब। एते रौद में छै ने, मन हल्लुक भए गेलै। टांग थमा। सोच कर स्थिर से। हमरा तोरा आना ओना डॉक्टर नहि छियै हम। नहीं तो हाँ, बाबू। तू बड़ गप करे छौ डॉक्टर साहब, तो अपने दवाई दो ना। मन स्थिर नहि ने छै। स्थिर नहीं जाके मन बौआ गेल ये। हाँ, हम बेसी धक धकी चलि एलियै। हम तुरते व्यवस्था करै छी, अहाँ सब टेंशन नहि लिअ। मुँह तक माथा दाबा ना। अरे दाबै छी पापा, हम डॉक्टर से आपको देखै छी केना केना दवाई दै। माछी लगतै तऽ स्प्रेस मारऽ पड़तै देह पर। माछी तऽ हरान कए कऽ छोड़ि देलक। की की छियै? माछी तऽ हन हन दन दन बैठे छै गो। व्यवस्था छै, जोड़ैया ने। जोड़ी की छै। करतै गे? जोड़ी की करतै? पानि सिरिंज करऽ पड़तै पहिले, कमजोरी फीलिंग छै पूरा ओकरा शरीर मे। की करबा? पानि सिरिंज करतै। पानि कतऽ? हँ, पानिओ चढ़ा दे, हमरा नीक छै, बान्हऽ पड़ै छै। हँ, भेलै हे बाबू, हे लटकल छियै 3 दिनसँ, कुछो नहि खेने। नहि भेटतै ई डॉक्टर झोला छाप नहि भेटतै, ता कहग। कोनो भाषा बात कर। हम सब भाषा मे बात करै छी। हँ, लो, कोन आयुर्वेदिक वाला डॉक्टर के उठा के लाबलकै? मिलै छै। हे, कते घिसियाबै छै। सेंटर टेंशन टेंशन छै। एकटा बीमारी के देखऽ पड़े तब ने, सात सात टा बीमारी के देख के एलियै अखनी। आ यहाँ टेंशन दए देलियै। हँ, कन्या। हाँ पापा। सिरवा सिरवा लाब, मुड़ी टूटा टांग पर भटे गो। हाँ। हाँ डॉक्टर, कनी नीक से देख दो ना, तू देखै अखनी हमरा हाथ एकोटा बीमारी बुझियौ ने, एते बीमारी ठीक केलियै ने, पाँच सात टा बीमारी बचलै हमरा हाथ, विशेष तऽ पारे भए गेलै, नहि बचबा सकै छै तऽ हम की करबै? परेशान तऽ परेशाने भए छै, टेंशने टेंशन। आ हो, तू इलाज करे छौ तो तू मारे खातिर कि तू जिंदा करे दुख खातिर? बला के देखो, दुख बचबा सकबै हम? हम तऽ इलाजे ने करबै। 36 37 टा मरि गेलै ने, सबके प्रयास केलियै हम बचबै के। ओ हम बाबू, टेंशने बाबू, टेंशन। की गलती करली हम ई डॉक्टर? टेंशने टेंशन छै। टांग खोला ना हो, भरा गेलै दूर लेल डॉक्टर ने ता। अरे ले, टेंशने टेंशन। आब की भेला? अहाँ तते धरफड़ कए देलियै ने, सुइया भोकने रहियै सिरिंज ओहि बीमारी के, ओतहि छुटि गेलै, भोकलियै। गो बाबू। ई उठा के लाब ना कपारी के। एक मिनट रुकू, एक मिनट रुकू, हम जाइ छियै। नहि बुझलियै, ओहिठुनी जते बीमारी वाला आयल हेतै ने, सिरिंज देखने हेतै ने, कहते डॉक्टर हिट नहि छै। चारि पाँच टा ओतौ आयल हेतै। टेंशने टेंशन छै। गो बाबू, गो बाबू, ई की डॉक्टर? एक मिनट रुकू, हम झोरा तोरा दे राखै की छियै। होतै कि उ झोरा छाप डॉक्टर नहि भेटत, टेंशने टेंशन छै। ओतऽ गेलहुँ ने, ओतऽ सिरिंज मारलियै आ एना कहलकै बहुत इमरजेंसी छै हमरा अंगनामे बुढ़वा, ओहो सिरिंज ओतऽ छोड़ि देलियै, एतऽ एलियै, एकटा छाप ओतऽ रहि गेल छै, आब एतऽ छोड़ि देलहुँ। कोनो बेमारी यऽ तऽ कम डॉक्टर एतै छै, सिरिंज लाबै लए गेल छै। टेंशने टेंशन। एलै ने तखनी से कतेक धरफड़ाइ छै, कतेक टांगा छाप पिटाइ छै। हम झोला छाप डॉक्टर छी ने, कहियो तऽ टांगा छाप पिटा देतै सामनेमे, सबके इलाज कए देलियै ने। से तऽ नहि उठा उठा पड़तै। टेंशन, हाथ कब एना ओना करत ने, ओकरो इलाज छै। टेंशने टेंशन छै। अरे देखियौ ने, एकर इलाज करे खातिर ओतऽ जकरा स्टाम्प मारने छियै, सिरिंज भोकले छूटि गेल छै। ओहि जे एल हेतै डॉक्टर खोजै लए, ओ जखना दे सिरिंज भोकले पकड़ने छलै ने। टेंशने टेंशन छै, ओट नहि जा हेतै। दादा। जल्दी जाओ, जल्दी। इलाज केलियै ने, देखियौ ने, कहियो छर पेटा डॉक्टर साहब। बीमारी हम माना पर एक रतिया झोला छाप छै, झोला छाप नहि हे बाबू। भेटत। टेंशन। हम दिन के पढ़ाई करके ऑपरेशन तपरेशन नहि करै छियै। कैले राखै हमर छै? पढ़ाई खूब बड़का पढ़ाई छै, टेंशन नहि। सीख लै छै, नर्स रहै छै, सीख लै छै, दोसर प्रेस कर लेलक ओ चीज के, हमर पकड़ि लै छै। दिन के ऑपरेशनो करै छै, कनि बिगड़ि जाइ छै, पढ़ाई नहि ने छै ककरो पास। एहिठिना नहि छै आब टेंशन, वो ना धक्का आब एक रतिया आसान भेलै। ओहि लए कऽ हम आबै छियै, सिरिंज घसबै तुरते पुनः। अच्छा। टेंशन टेंशन। डॉक्टर हमरा नीके बुझाइ छै। नीक छै। बाप रे, टांग से कहै छै तर तर फाटने जाइ छै, एक रति लटका देलकै बान्हि कऽ, आराम लगै छै। तब झोला छाप डॉक्टर जी पापा, ई सब बाते ने बुझै छथिन। बढ़िआँ छै डॉक्टर, भगवान करू ओकरा 121 हो। टेंशने टेंशन छै। ई डॉक्टर फेर घुरि के ठीके छै ने? ठीके छै ने अखनी? हँ, छै। टेंशने टेंशन छै, झोला बिसरि गेलियै। बिसर हँ, झोला तऽ तू लए के चल जाइ छह तऽ दवा नहि कर देबह? ओतऽ तुरते हम सामान से राखि दै छियै ने, झोला राखि दै छियै ने, हम अपन सामान हम एकटा ओकरा लए लै छियै ने। टेंशने टेंशन छै, एकर जरूरी छलै। ए ओकरा दिअ पड़तै। जल्दी जा, जल्दी आबी। हँ। लेकिन बाप जलन एहन डॉक्टर सब भेट नहि छै। झोला छाप छियै। वएह। झोला छाप डॉक्टर नहि भेटत, बड़का बड़का डॉक्टर भेटत, ई झोला छाप नहि भेटत। हमरा बड बीमारी रहै छै संगमे। कते दिना जीतै या नहि जीतै झोला छाप। भरि दिन हम इलाज करैत करैत फुर्सत नहि रहै छै। खेलो नहि छियै। टेंशन टेंशन। जाके ले देख। ले जा, जल्दी जल्दी जा, जल्दी से आबो। आ डॉक्टर नहि भेटल? पापा डॉक्टर छै, नीके से इलाज कर दै छै, कथी से लए तऽ मना बोलै टांग छै? नीके से इलाज अखन भेल छै। तब तऽ भए तऽ गेलै, नीके से इलाज कर दै छै। ई डॉक्टर कते मुश्किल से ताकि के आनलियै। हँ, बढ़िआँ बात छै कि कहुना भगवान करू एकर आयु खतम भए जा, ई साल मरि जा डॉक्टर। कै ले पापा? आ तकर जेना बान्हि कऽ लटका देलकै, पानिओ जे पीबै आ पहाड़ भीतर जेबै केना कऽ जेबै? क्या दिना बान्हने रहतै आदमी। ए अखनी तुरंते उ एतै, खोलि देतै की? कोन ठीक छै, ओहो ठीक ने फेर बिसरि जाय। जा। ई बाते ने बिसरि जाय केसके। कपार दुखाइते छै? नहि, एकरे धिया आराम भेल हँ। माय गे। आराम लगै छौ ने बुआ रे? गे बड़ हलुक लगै छौ, दुख तऽ ठीक भए गेलो माय गे। आ ई बलेसरा काँटी आ ठोकि कऽ गेल छौ फोन पर गे। आबऽ ने दही पकड़बौ। नहि गे माय, रह दे, अखनी बड़ सुन्दर कैलाश लगैया। दबाई रे। ये गे। ए। ये ले। अखनी एलियै? पकड़ नहि छी। तऽ कहै छियै खून तून बाहर भए जेतै कोना भए जेतै? टेंशने टेंशन छै। ओतऽ एकटा के टांगने छियै, टेंशने टेंशन। ओतऽ झोला और छोड़ि देने छियै, टेंशने टेंशन लिअ छै। ने, देखियौ ने, निकालबै की की करबै? ओना कुछ कनि, ओना कुछ कनि, टेंशने टेंशन छै। यौ डॉक्टर साहब यौ। पथल भए गेलै। डॉक्टर साहब। टेंशने टेंशन छै, हाइट भए गेल आब पूरा। जमि गेल छै। बढ़िआँ अखनी से छै। सुनै छियै? की कहैया? हाँ, कहियौ ने। डॉक्टर बाबू। हेलो, हाँ, ई छोड़ दियौ तऽ। अखनी अखनी बड़ बढ़िया लगैया, छोड़ दियौ ने। ई छोड़ू, ई छोड़ू। अखनी भरखर कॉल पड़ल ये, छोड़ न दियौ। की हम झोला छाप डॉक्टर छियै? टेंशन है, टेंशन छै। ठीक हेतै ने? दबाइ ठीके दै छियै अहाँ। हमरा हाथ से नहि ठीक हेतै, छोड़ू तऽ। आब निकालबै एकरा? छोड़ू ने, हम की करबै हम आब? कहै छियै, 2-3 दिना छोड़ दियौ। छोड़ू ने। हाँ, टाइट भए गेलै। टेन देखै, टाइट भए गेलै ने? हाँ। कहू, एकरा केना लूज करबै आब? हमरा छै ने दिमाग, पढ़ल छी हम। सक्सो बेटा दी डॉक्टर झोला साहब। से ना जे हेता करबै से छियै। करू ने। देखियौ, टाइट भए गेलै। ओते तनिक पथल जोका भए गेलै कि नहि एकर? दुख लेकिन चलि गेलै डॉक्टर साहब यौ। घचाइ नहि तऽ। माँ से घैचू। हँ, तोरो माथा दाबै छियै। पथल भए गेल छै, खून जमि कऽ काठ जकाँ करैया। घचाइ नहि छै। फेर से जरब करै छै गे। एखन दम मारऽ दियौ, टेंशन नहि, टेंशन लियौ। गुदा तुदा ने घै। गे गे तू अस्थिर रह ने। पूरा घिचना चल जाइ छै, जेना चाके उठेना चल जाइ तोरा छै। एकर की बुझाइ छै? तोरा एना ओना छै? लागे। एना ओना सुइया ठोकल छै। अरे फेर आब की हेतौ नहि हेतौ गे? एना ई पकड़ के। केना हेतै? ई पकड़ दे, ई पकड़ त रह। खाइम गेलियै, टेंशन गो टेंशन। बा, एगो कोन टेंशन या डॉक्टर? ये झोला साहब गो। टेंशने टेंशन छै। मैं आगे आँय? देखैत रहिए गे। देखै छियै रो। की करतो नहि करतो? ए ए देखी, देखे, देखी गे, गे अलगल कह गे। ए गो बाबू, गो बाबू गे, एगो एगो खाइ गेलियै, रुक। बेहोश कए टेंशने टेंशन छै, टेंशन नहि ले। बेहोश भए गेलियै गो। ई निकले नहि छै हमरा बहुते, ई पावर नहि लगै छै ओते, बुझली? तो एते तोर तो टोल पर दूटा आदमी गोला के तो हटा जाइ छियै। बोले नहि तऽ ई हमरा बुते नहि हेतै, टेंशने टेंशन छै। घचल नहि छै। नहि तऽ रत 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 रत, एकटा उपाय देखै छियै। ई पकड़ तऽ, ई पकड़ तऽ। एकरा आब घिचेतै ने डॉक्टर छै तऽ टेंशन। अथी करै छी आब डॉक्टर को। निकालतो न रे। गो। रत, तू छोड़ दे तऽ। ए ए देखी, गौर लगा के आगे। कनि पैदा, ई कनि फायदा। गो बाबू, कोन डॉक्टर ले पकड़। निकलो रे। ससार गए, ससार गए। टेंशने टेंशन छै। यौ डॉक्टर साहब। केना लगै छौ? हाँ, आब लरम लगैया। लरम लागै छौ? हाँ, गो। लरम। टेंशने टेंशन छै। अभी सुइया रहि गेल ओकर अंदरे। लरम छै डॉक्टर साहब यौ। झोला छाप डॉक्टर छै, टेंशने टेंशन छै। एहिठी भोकल रे। हँ, दाबियो नहि दुखाइ छै, दाबियो नहि। टेंशने टेंशन छै। ओ टेंशन तऽ आगो बाबू के दुखाइ छै गो। दुखाइ छौ? हँ। एहिठी दुखाइ छौ? हँ, ओहिठिना गो। हँ। ले दू चारि दिना दुखेतो, तकर बाद जे बेसी प्रेस करल तऽ ने बेसी परेशान। हँ। जब बुझी तऽ हमरा हला कर दियो जी गोरा। हेतै, हेतै। तऽ हम फेर एबो तऽ इलाज कर देबो, तब ठीके भए जेतौ। दू चारि दिना दुखेतो। हाँ, दू चारि दिना दुखेतो। ओ नया दर्द छै ने। आब ने देखियौ फेर ओ बीमारी, टेंशने टेंशन छै। एकटा बात छै। और पेशेंट आइ खाय पियै लए कथी कथी देबै? खाय लए, खाय लए एकरा अखन जे देतै एकरा तऽ सिरिंज अन्दरेमे हम छोड़ि देने छियै। टेंशन तऽ हमरा छै। खाय लए 10 दिना अखन एकरा नहि देबै। 10 दिना नहि खेबै। प्यास तऽ घट घट लगतै रहै, टाइमे टाइम पर मांगत। 3 टाइम दिन में पानि, कखनो कखनो बिस्कुटो नहि खेबै। कुछ ना, खाना पीना अखन सब चीज बंद। बाबू। ए, केना करबै? हम ओकर बाद आबै छै ने, ओकर बाद आबै छै ने, हम एकटा पेशेंट के देख कऽ आ तकर बाद की एकर समाचार छै से हम एकटा बुझबै ने। हाँ, मुश्किल से मुश्किल एकर टाइम 10 दिन से 8 दिन साग जीते आब के तऽ मेने चीज एकर छोड़ि देलियै। सुइया हमर अंदरे में छै, इजिए वाला छै। हाँ, 8 दिन जीते तऽ जीते, नहि तऽ हमर विचार से इहो पार छै। अंदाज ले छियै हम।